आदमी एकटा लाइक जरूर करब। देखा है पहली बार साजन की आंखों में प्यार। आइके मम्मी कहन छलै जल्दी आबै लए, और लेट भेले जाइ छै। आइके मम्मी बड्ड बाजतै घर पर गो। देखा है पहली बार साजन की आंखों में प्यार, टन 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 टन। जल्दी कहलियै जेबै, आर और बतिया लेट भेले जाइ छै। आइके दिमाग खराब भए गेल छै, मम्मी और बजतै। हँ बाप रे बाप, कइ भेलो? कतऽ जाइ छियै? कतऽ घर भेल अपन एकर? अतिया घर भेल, तोरा कोन मतलब? हमरा नहि देखने रहियै? नहि देखना छलियै। हँ हँ, तऽ हमहूँ अहाँके नहि देखने रहू कहियो, तब बजेलू। तऽ कइ लए बजालू? बाप रे यौ, अहाँ जे बजै छियै ने एते मीठ बोली, केना के ककरो नहि एहन मीठ बोली छै। तोरा कहि होइ छौ तऽ? अहाँके देखैयो लए कते सुन्दर लागै छियै, ओकर वर्णन नहि छै, से बुझियौ। तऽ कहि लए चाही तोरा? इएह कहलहुँ, कहबै हम अहाँके की रोकलहुँ एहि लए कऽ, कहियो नहि देखने रहियै, आइ देखलहुँ। तऽ कहि लए रोकबी? तोहर घरमे मम्मी पापा नहि है? एक तऽ हमरा जहने अहाँके सुन्दर अहाँके मुँह यऽ ने, चेहरा, तेहने एक रत्ती नाम कहि देतियै ने अहाँ अपन। कै लए कहबो से? किएक तऽ अहाँके जहने चेहरा यऽ तेहने नामो हेतियै ने। हँ तऽ छै, तऽ कै लए कहब? बाप रे यौ, अहाँ जे बजै छियै ने से बुझियौ तऽ हमरा भीतरीमे गुदगुदी लागै छै। नहि कहबो नाम। कै लए एना के कहबो नहि से? बजैत रहियौ, ककरो बजा दियै ने, एना के नहि बजै अहाँ आओर जकाँ। तब कहीं दोसर छौड़ी जखा लागै छी से? नहीं, एकदम बड़ा हैंडसम, बहुत नीक, गुड एकदम। तऽ कही लोग बाजै छी? हमरा नजर में तऽ बुझियो चांद के अहाँ उखाड़ि देने छियै। सच्ची के? एकदम तारा एक चांद के एक कता कर देबो, अहाँ के एक कता कर देबो तऽ फैल जइयो। बाप रे, अहाँ जे मुस्कान छोड़ै छियै ने तऽ हमर दिमाग हैंग होइ छै, दिमाग खराब भेल जाइ छै हमर। ओते तारीफ नहि करबी तब हेतै तोरा जगह तारीफ 10 नहि टा करै छी। तारीफ देखियौ, जकरे मुँह कान चेहरा नीक हेतै ओकरे तारीफ करल नहि जेतै यौ। कहाँ हमरा गाममे एते सुन्दर सुन्दर छौड़ी छै, एते एते धनिक धनिक घरमे कहाँ कहै छै ओहि सबके। लेकिन आइ अहाँके नहि देखने रहू ने तब ने अहाँके बजा देलहुँ। बाहरी एहन के मुस्कान अहाँ जे छोड़ि देख ले, अखनो सब बोलि लेबा तऽ मारि खा लेबा। देखै छी चफल चफले से चपला देबो। आब से बोलही तऽ तोहर घरमे मतारी बाप नहि छौ, बहिन नहि छौ? छै। तब जो अपन मतारी बहिनके कहियो। अहाँ तऽ सब खुशिये छीन लेलियै यौ। हे कसम से एहन लड़की नहि देखने रहियै हम एरिया पेटियामे, लेकिन एते मीठ मीठ बोली बात केलकै पहिले पहिले, आ तुरते तते तानि कऽ तमसा गेलै जे जूती चप्पल अरे तोरीक ने तन ताकिते छै हमरा दिस। अच्छा अच्छा, अरे तोरीके देखी केहन के पैर चलै छै अगाड़ी पछाड़ी, जे देखै लए लागै छै, ताकिते छै ओकरा दिस। नहि जेबै आब कतहु ने, हम ओकरे पाछाँ जाइ छियै, दूटा बातो कहतै ने तऽ बड़ी नीक लागैत रहै। आर तोरे के हम ओ छौड़ाके चिन्हने नहि छलियै, कहियो देखने नहि छलियै, आ हमर बारेमे ओते नीक नीक गप कहै छलै। किया छलै ओ? नहि हम कहियो देखने छलियै, नहि कोइ ककरोसँ मुँहसँ सुनने छलियै। किया छलै ओ? ओते टेंशन दए देने छै गो। आब कही करबै? जाइ छियै घर दिसन गो। रे तुनकी वाला रे, तू कखनो एलही? कथी लए अहाँ गारि पड़ै छियै यौ? देखै छी चफल मुँहे फोड़ि देबो। डर भेलै अते एकरा? डर कथी कहै? कोनो बाघ छै या भूत छै जकर डर हेतै? वएह हम एलहुँ ओहि दोग तक तेहन। अहाँ देखियौ, अहाँके बोली सुनै लए अहाँके प्यारमे हम पागल भए गेलियै से बुझियौ। तखनी अहाँके देखलहुँ ने, हम कहलहुँ ने जे हम नहि देखने रहियै एहन कतहु। मुड़िया मचारि देबो अखनो हमर सब लगला तऽ। अहाँके बोली सुनै दुआरे अहाँके हम पछाड़ी लगऽ लगल एलियै, टाँगमे काँट गेलै, सेहो थाह नहि रहलै कखनी गड़लै टाँगमे काँट। कैले हमर पछा पछा आबै छी तऽ? अहाँके बोली सुनै लए गो बाई, एहन कोयल के बोली दिमाग ककरो खराब नहि कर की। कसम से 3-4 गाममे अहाँ जकाँ हम नहि देखने रहियै कतहु। एकटा बात कहू, अहाँ जे हमर भए जेबै ने तऽ कसम से दुनियामे जे चीज कहबै ने अहाँ, ओहि चीज तुरंत एक क्षणमे प्रेस हो जायत। मुँह ने कान या लोक के या पटियला आबै छी के तरह हम राखबै तरहती पर जे नहि रहै के छै अपना मुँह काने ने आ मुँह हे यौ, अहाँके खातिर हमरा नौकरी राखि कऽ जे चीज पूरा चीजके हम तंदुरुस्ती पूरा करब अहाँके। रे मुँह ने कान या बीच में दोकान देखै छी चप्पल सार के ने मुँह फोड़ि देने छियौ तब बुझिय। एना कथी लए बात करै छियै? रे देख ले, मारि खा लेबी। हम कुछो कहै के छियै? छै ई? कथी भेलो रे? कुछो ने भेलै, कथी कुछो ने कि हमहूँ आबै छियै, इहो जाइ छै। तऽ दुनूटा झगड़ा किया करै छी? झगड़ा नहि, अहाँ हमर से लगलै दही हुनका कथी हुनका हमर से लगलै- गप करे ले ताकै छै, कहै छै मार लव लगै छै करबो ने? नहि। अगे हम लव तब नहि करने छियै कोनो जे तोरा से लव करे लिए हम। देखी तऽ की बजै छै गे। रे कोन लव पुरान होइ छै रे? नहि सएह देखी तऽ की बजै छै पहिले ई। हमर बेटी तोरा से दा हे ओहन आदमी नहि छै जेहन तू जेहन तू सोचै छी ने से नहि। ताही ना मामी। रे ताकी तऽ छी रे ओकर टांगो धोए वाला में छी आ तब तू कहै छी पुरान कर। मम्मी देख कहलियै ओकरा मुँह ने कान आ बीच में दोकान करे ला आबै छै, देलियै झाड़ के कहै छियै कथी एक चप्पल मारबू तबो ने बुझै छै गप हमर। रे हमर बेटी तोरा से लव करे वाला छै। सएह तऽ मम्मी कहै छै तऽ सुन के गे। कथी सुनबै बात? तो हैं? कथी छै? एगो तो रुक ना गे हमर बात। मम्मी अरे मम्मी धै न चटका। अकरा जे हम कहबै मुँह में तोरा गे मम्मी ताकी न गप तोर मुँह छौ एहन लव करे वाला हमरा बेटी से। कहै छियै ओकरा तब बुझबे ने करै छै मम्मी। हम एको बेर बजने छै चोरी के। लखबा वाला रे कुन टुनकी वाला ई वाला छोरा भागै छी कतऽ? ए भागै छी तू कतऽ? हम केना भागबै गे? मार न मार न। देखियौ हमरा देब ने बीर से कह दै छु। आ आ ए हमरा नहि कर। ताकी न अंकल। कथी की भेलै? अंकल ताकी न। मारे दुनू my बुदा मिल ए के। कन बार छी तोरो? अंकल गो ताही ने ई केहन केहन गप कहै छै लव के बारे में कहै छै हमर से लव कर अनंग कर ओनंग कर। ई ताही ने कथी कथी बाजै छलै तखनो खिना ओने से आबै छलियै हमे जासा बाजै छलै नहि नीक नहि नीक चीज कहै छै। रो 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 मतलब कत नहि गो हम लव तब कहियो नहि करै छै नहि बुझै। एते हल्ला किया करै? कतऽ घर छौ तोहर? हाँ गो। हाँ कतऽ घर छौ? एगो घर छै हमर निर्मली लाइन होटल छौ न। ओहि प्लेटफार्म पर छौ। हाँ ओहि दोकान छौ। लगै छै तऽ रेलवे नहि गो चोरी तोरी कहियो नहि करै छियै विद्या न। तू अपन चेहरा देख कारी खुटखुट ए जेना रोटी तोटी पर बुझे खाना और ये बनबै छै तेहने चेहरा एकरा से लव करै छै। पटना में पढ़ै छै ई बच्चा, पटना में पढ़ै छै तकरा से तू लव के बारे में बात करै छी। नहि गो एहिठिना एहि टोल पर की करै आयल छी एतऽ? आँ गो एहिठिना तोहर के छौ? देखी जाना के छौ? के छौ? कहै छै गो बाबा। बजै ने के छी? एगो दैया छै हमर गो। दैया बहिन ले आयल छी? आँ गो। आ एहिठिना बहिन ले आयल छी आ तू की कहै छै गामल नहि गो झड़ा पे रहियै जे नदी में गो चुपचाप घर जाइत रहियै ये चौरी लगले चप्पल तप्पल देखाबै रहे हमरा। ई लेडीज लोग कहूँ चप्पल देखै उनकरे गो गो हम झूठ नहि बजबो गो। लेडीज लोग चप्पल देखबै छै गो ओते दूर से हम झूठ नहि बजबो। तू खराब गप नहि कहली। लेडीज तो ओहिनंगे शर्म के मारल कहलियै कुछो खराब कह तोरा। ताकि कहलकै ई ई हाँ लव के बारे में ओठे से आबै छलियै बैठ के जासा कहै लागलै। लव करबी बैठ ना बैठ। टांग पकड़ ओकर। टांग पकड़ ओकर। पैर पकड़। पैर पकड़लियै। ई के है तो? बहिन गो। बहिन है तो तू कान पकड़। अगो बाबू गो। कान पकड़। एगो हमरे कान पकड़े। ताही तऽ एगो पर गो एगो उठ बैठ। कान पकड़ल तू अपन की ओकर कान पकड़? क्या तो? अपन से कहली गो। चल उठ बैठ। एगो आब नहि कहियो ने गो। आब ने एक तऽ बहिन बसै छौ एहिठिना तऽ तू बहिन लगमे आयल छी। आँय आ तकर बाद कते खुरपाती काम केली? नहि गो हम नहि कहलियो कुछो। अनकर चेली बेटी के तू प्रेम आ भाव ये करै छी। नहि गो नहि गो बा प्रेम भाव नहि गो कहियो ने गो बा गो आइ दिन से कहियो ने। आइ दिन से? नहि गो। ए बियाह भेल छौ? आ गो ओना गो बाबू गो। ओना के दाइ छी? शादी विवाह भेल छौ? आ गो नहि गो। नहि भेल छौ? नहि गो। घर में खर्चा नहि छौ बियाह क्या तो? ए अगो छै गो। दारू दारू पिए छी? नहि गो। तऽ फेर चेहरा मुर्गा अगो क्यों? बा गो बा आ गो बा झूठे बोलै छै। ए अगो ई एकरा से लव करै छी जहिना अपन my गो। बहिन तहिने अनकर बहिन। बहिने भेलै ने? हाँ गो। सबके बहिन मानैत जिह। सब ना गो आब मानबै हम गो। सब जते लेडीज देखै छी सब बहिने भेलो तोहर। हाँ गो तऽ गो तैया ना तैया ना। एगो सबके बहिने मानबै से बियाह ककरा से हेतै? एगो सबके बहिने मानबी आ बियाह केकरा से करबी? तोरा घर में गार्जियन छौ ना? हाँ गो। My छौ? तऽ my बाप के कही लड़की देखै ले जेतै ओकरा भाव से शादी कए के लाबी ओकरा देखा सुनी पसंद करतै भोज भात हेतै तब ओकरा से तू शादी करिया बीतीत जिंदगी बिताबिय घर में। तना गो। तना के की सबके बहिने मानबै तऽ बियाह गो बाबू मारा डर से हमरा गो की गो मारा डर से। अखन तोर कोन भाषा बजली? जे सब बहिने भेल तऽ बहुरिया के तो सोटी आबै छै तब डर से कहलियो डर से कहलियो। अरे चल। बाप। आब हमरा सामने हम कान पर के उठ बैठ। गो बाबू गो उठ बैठ गो ले कान पर के उठ बैठ चप्पल ले कपार पर गो बाबू चल चल निकल चल निकल बाबू लगली भाग गेलै भागते जाते रह चाम तोड़ देबो ना था अखनी उ हमरा बुद्धि गुदानतियै हैं तऽ भगवाने बनि कऽ ने एलै और के छियै ना की कहै छै धिया पुता के बाहर भेज दै छियै जहिना मन होइए तहिना करै छियै घरमे सैत के राखबै नहि हेतै लड़कियो के दोख होइ छै आ लड़को के दोख होइ छै आइ काल्हि जमाना खराब भए गेलै आब ने की बुझै करबै छै जर जमान छै कोनो नहि बाहर सकै छै निकल नहि सकै छै सैत के राखू दुनिया जमाना बड़ी खराब भए गेल छै आइ काल्हि जे छै कोइ ककरो पर विश्वास नहि छै या नतीजा देखियौ अखन चल कोन हिसाब से इहो छै जाओ जाओ काम। जाओ बच्चा जाओ दौड़ दौड़ आबैत जाओ, रहै छै बाहर जाओ जाओ बाप रे ई जुलुम वाला बात अखनी भए जैतियै।